आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु एसपीपीआई ऑनलाइन पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलमतोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, अहाँ सबके जानल पहचानल आवाज जे रेगुलर देख रहल छी, जे नया छी हुनका लेल बता दी कि हमर नाम शुभम कुमार अछि और आइ हम उपस्थित छी मैथिलीके 8वां अध्याय, जकर नाम अछि क्रैक। दरअसल क्रैक एकटा कथा थिक और एहि कथामे हमसब एहि कथाके व्याख्या करब और आइ आजुक कक्षामे, आजुक एहि वीडियो क्लासमे हमसब की की चर्चा करब एहि पर कने प्रकाश या नजर डालि लै छी। आइ हमसब देखब क्रैक अध्यायके व्याख्या। एहि अध्यायमे कोन कोन ठामसँ ऑब्जेक्टिव प्रश्नक संभावना बनि सकै अछि, ओहि पर जे छै विशेष प्रकाश रहत, विशेष नजर रहत। और अन्तमे जे सब्जेक्टिव क्वेश्चन किताबमे देल गेल अछि ओहि पर सेहो हिंट पर हमसब चर्चा करब, लिखऽ अहाँके खुद पड़त, कियाकि हमरा लगन किछु समयक अभाव अछि और अहाँ सबके विशेष अनुरोध कमेंट बॉक्समे हम देखैत रहै छी, तऽ ओहिसँ लगैत अछि जे अहाँ सब निश्चित तौर पर देखै छी एकरा पूरा वीडियो और अहाँ सबके तैयारीमे मददगार साबित होइत अछि। सङ्गे सङ्ग अहाँ सबके जे सुझाव रहैत अछि ओहि सुझावके आधार पर हम एहि क्लासके और जे छै से अहाँ सबके केना मददगार भऽ सकै ओकरा बनबैके कोशिश करैत छी। तऽ एहि अध्यायके शुरू करी और सबसँ पहिने एहि अध्यायमे देखियौ, कोनो भी अध्यायमे मैथिलीके लेखक परिचयके बड़ा महत्व छै और जतऽ तक ऑब्जेक्टिव क्वेश्चनके सवाल अछि, ऑब्जेक्टिव क्वेश्चन बहुत महत्वपूर्ण हिस्सा आइ काल्हि बिहार बोर्डके परीक्षामे भऽ चुकलै, कियाकि 50 गो यानी कि 50% क्वेश्चन ऑब्जेक्टिव रहैत अछि और ताहि दुआरे ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे अछि मैथिलीमे खास कऽ ओ लेखक परिचयसँ ज्यादा पूछल जाइत अछि। ठीक छै, तऽ लेखक परिचयके कनि बढ़िआँसँ जे छै से देख ली। अहाँ सबके एकटा आओर जानकारी दऽ दी बीचमे, जे हम एकटा एहन वीडियो लाबऽ जा रहल छी जाहिमे सब पूरा मैथिली किताबके सारांश, मतलब 2टा वीडियो लायब, एकटा गद्य खण्डके एकटा पद्य खण्डके। ओहिमे एहन तरहक फैक्ट जे छै से हम पर चर्चा करब, एहन तरहके फैक्ट लऽ कऽ आयब जे 10-15 मिनटके वीडियोमे अहाँके लगभग किताबसँ जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछल जाइ छै ओकर 40% ऑब्जेक्टिव कवर हो जायत। तऽ ई बहुत बड़का बात हेतै। एहिपर हम अभी एखन काम कऽ रहल छी। वीडियोमे एहि महीनाके अन्त तक समय लागत, तब तक हम एहि वीडियोके लेखक परिचयमे चर्चा करै छी। तऽ क्रैक जे एकटा कथा अछि एकर लेखक छथि उमाकान्त। उमाकान्त मैथिलीक यशस्वी रचनाकार छथि। हिनक जन्म मधुबनी जिलाक ढंगा हरिपुर गाममे 1945 मे भेलनि। कतऽ भेल रहनि उमाकान्त जीके जन्म? मधुबनी जिलाके ढंगा हरिपुर गाममे। मधुबनी जिलासँ और जे एहि गामके आसपासके लोग या विद्यार्थी देखैत हैब ओ कमेंट बॉक्समे जरूर मेंशन करब। 1945 मे यानी कि आज़ादीसँ 2 साल पहिने 17 जनवरी 1945 मे भेलनि। तऽ एकरा ध्यानमे राखि लेब, ओतेक ज्यादा महत्वपूर्ण नहि अछि परीक्षाके दृष्टिसँ, लेकिन फेर भी ध्यान राखि लेब। मधुबनी जिलामे उमाकान्त जी रहै छलथि, जन्म भेल रहनि हिनक और 17 जनवरी 1945 मे भेल रहनि। और मैथिलीमे एम ए कयलाक बाद एम एल एस एम कॉलेजमे प्रधानाध्यापक भेला। एम एल एस एम college कतऽ छै? एम एल एस एम college दरभंगामे, ओहिमे प्रधानाध्यापक सेहो भेला। तऽ ई एतऽसँ क्वेश्चन पूछल जा सकैत अछि जे उमाकान्त बाबू कोन कॉलेजक प्रधानाध्यापक भेल रहथि? तऽ एम एल एस एम college अहाँ सबके एम एल एस एम कॉलेजमे प्रधानाध्यापक रहथि। तऽ ई प्रश्न जे छै से बहुत इम्पोर्टेंट छै, पूछल जा सकैत अछि। आब आगू बढ़ै छी। सीताक चरित्र पर पी एच डी कयलनि, इहो प्रश्न बनि सकैत अछि जे उमाकान्त बाबू पी एच डी कोन विषय पर कयलनि? तऽ सीताक चरित्र पर ई शोध कयलनि और इएह पर हिनका पी एच डी के उपाधि भेटलनि। ओहि कॉलेजमे मैथिलीक विभागाध्यक्ष अध्यक्ष पदसँ सेवानिवृत्त भऽ आब पूर्णतः साहित्य रचनामे दत्तचित छथि। आ M L S M A कॉलेजमे मैथिलीके जे विभागाध्यक्ष यानी विभागके अध्यक्षके पदसँ अन्ततः सेवानिवृत्त भेलाह आ अखन ओ पूर्ण साहित्य रचनामे, साहित्यिक रचनामे, कहानी कविता लिखैमे व्यस्त छथि, दत्तचित छथि। चलू अगिला पैरा देखै छी। उमाकान्त मैथिली साहित्यमे हास्य व्यंग्यक रचनाकारके रूपमे प्रशस्त भेलाह। हास्य व्यंग्य बुझै छियै? व्यंग्य केनाइ मतलब एकटा एहन बात जे हँसैत खलाइत जे छै से कहि देब आओर ओकरा सामनेवलाके बुरो नहि लगै छै, आओर लेकिन ओहिके अन्दरमे एकटा विशेष जे छै से सन्देश छुपल होइत छै, ओकरा हमसब व्यंग्य कहैत छी। ध्यान देबै, व्यंग्य नहि, एकटा व्यंग्य होइ छै जे टर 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 केलक, ओ व्यंग्य नहि, तऽ व्यंग्यके बात भऽ रहल छै। तऽ एकटा एहन कला होइ छै जे हँसी हँसीमे कहि देब लेकिन अहाँके खराबो नहि लागत, है ने, आओर जे छै से अहाँके एकटा सन्देश सेहो भेट जायत। जेना कोइ मोट छथि तऽ ओकरा पर व्यंग्य कऽ देबै जे ओहो अहाँ सब, अहाँ तऽ आब जेना कोनो बारातीमे छै तऽ बगलवला व्यंग्य कऽ दै छथिन ने, ए हिनका तऽ ई तऽ 100 रसगुल्ला ओनाही खा जाइ छथिन। तऽ ई कहीं ने कहीं एकटा व्यंग्य भेलै जे मोट आदमी छथि हुनका लेल कि भाइ अहाँ जे छै से अपन वजनके घटाउ। तऽ हँसी हँसीमे बातो चलि जाइ छै आओर एकटा संकेतो भऽ जाइ छै। तऽ एहन तरहके रचनामे ई निपुण छथि। प्रोफेसर हरिमोहन झाक स्मरण करबैत हिनक हास्य व्यंग्य पुस्तक बाबाक बिजिया एहि विधाक महत्वपूर्ण कृति अछि। तऽ हिनक जे व्यंग्य पुस्तक अछि सबसँ जे महत्वपूर्ण अछि ओ अछि बाबाक बिजिया। तऽ ई ध्यान राखब, ई बहुत इम्पोर्टेंट छै, बहुत महत्वपूर्ण छै ऑब्जेक्टिवके दृष्टिसँ कि बाबाक बिजिया जे हास्य व्यंग्यक पुस्तक अछि ओ के लिखने छथि, तऽ उमाकान्त जी लिखने छथि। ठीक छै, तऽ ई ऑब्जेक्टिवके दृष्टिसँ महत्वपूर्ण अछि, ताहि दुआरे ध्यान राखब, बाबाक बिजिया उमाकान्त। ठीक, आओर कोन विधाके छी ई पुस्तक? हास्य व्यंग्यक छी। हास्य व्यंग्य की होइ छै ई बताए देलहुँ। हिनक कथा संग्रह यथार्थ तथा नाटक सीता बेस चर्चित भेल अछि। हिनक कथा जे कथाके संग्रह मतलब बहुत रास कथाके एकटा किताब निकाललनि, पोथी निकाललनि आओर ओकर नाम छल यथार्थ। की नाम छल? यथार्थ। तऽ यथार्थ कथा संग्रह छलनि किनकर? उमाकान्त जीके, ध्यान राखब। ठीक छै, आओर नाटक जे छै हिनक लिखल ओ सीता, और सीता चरित्र पर ई PhD सेहो केने छलै, ध्यान राखब। तऽ सीता नाटक के लिखने छथि? उमाकान्त। अहाँ सबके इहो सब क्वेश्चनमे पूछि सकै छथि कि उमाकान्त बाबूके उमाकान्त बाबूके रचनामे नाटक निम्नमे से कोन थिक, निम्नमे सँ कोन थिक? तऽ यथार्थ दऽ देत, सीता दऽ देत, है ने, बाबाक विजया दऽ देत। तऽ सीता की छलै? नाटक छलै। तऽ एहिना घुमा फिरा कऽ क्वेश्चन पूछल जा सकैत अछि, ताहि दुआरे अहाँ सबके पूर्ण रूपसँ तैयार भऽ कऽ रहैके चाही कि सीता नाटक जे छै से उमाकान्त बाबू लिखने छलथि, यदार्थ हिनक कथा संग्रह छलनि आओर बाबाक विजय हिनक हास्य व्यंग्यक पुस्तक छलनि। ठीक, बेस चर्चित भेल अछि। अर्पण नामक वार्षिक स्मारिकाक 20 वर्ष धरि सम्पादन कयने छथि। वार्षिक स्मारिकाक, वार्षिक एकटा हिनक किताब अबैत छलनि आओर ओकर नाम छलै अर्पण। अर्पण वार्षिक स्मारिकाक ई 20 वर्ष धरि सम्पादन केलथि। ठीक छै, तऽ ध्यान राखब, वार्षिक स्मारिकाक जे छै उमाकान्त बाबूके कोन छलनि? हुनकर नाम छलनि अर्पण, जकर ई सम्पादन कयने छलथि। अन्य स्मारिका तथा पत्रिकाक सेहो ई सम्पादन कयलनि आओर अन्य स्मारिका पत्रिका सबके सेहो सम्पादन कयलनि अछि। हिनक निबंध संग्रह, आब देखियौ हमसब नाटक पढ़ि लेलहुँ सीता, नाटक की छलै? सीता, और नाटक छल सीता, व्यंग्य पुस्तक छल बाबाक बिजिया और कथा संग्रह छल यदार्थ। ठीक, और निबंध संग्रह, कथा संग्रह की छलै? यदार्थ, और निबंध संग्रह जे हिनक छै ओ अछि अपन बात, समाचार पत्रमे प्रकाशित स्तंभ लेख पुस्तकारक रूप थिक। तऽ अपन बात निबंध संग्रह जे छै से समाचार पत्रमे जे छै से प्रकाशित सेहो भऽ चुकल छै। तऽ ध्यान राखब, निबंध संग्रह अपन बात और कथा संग्रह यदार्थ, नाटक सीता और अर्पण नामक वार्षिक स्मारिका के जे छै से सम्पादन सेहो कयने छथि। ई महत्वपूर्ण फैक्ट भऽ गेल। एते अहाँ कॉपीमे नोट कऽ लिअ, ऑब्जेक्टिव में पूछ लेटा जायत एहिमे से एकटा, अगर एहि चैप्टर से एकोटा ऑब्जेक्टिव पूछत तऽ। चलू अबै छी प्रस्तुत कथाक आरम्भ कथा आरम्भ पत्रिकासँ लेल गेल अछि। देखियौ, आरम्भ पत्रिका एगो पत्रिकाके नाम छल आरम्भ, आओर वएह आरम्भ पत्रिकामे ई कहानी छपल छल जे क्रैकवला कहानी अछि। तऽ सबसँ पहिलुक महत्वपूर्ण क्वेश्चन एतयसँ बनै छै जे क्रैक कथा कोन पत्रिकासँ लेल गेल अछि। तऽ क्रैक कथा जे छै से आरम्भ पत्रिकासँ लेल गेल अछि। भऽ गेल स्पष्ट, आरम्भ पत्रिकासँ क्रैक कथा लेल गेल अछि। ठीक छै। आओर देखियौ, एकटा प्रश्न छै सब्जेक्टिवमे कि क्रैक कथाके सारांश लिखू। तऽ ई जे पूरा लाइन एखन अहाँके स्क्रीन पर नजर अबैत रहैए, पूरा पैरा, ई एक तरहसँ सारांशे छै कथाके। तऽ अहाँ निश्चित तौर पर एकरा लिख सकै छी सारांशके रूपमे। आब देखियौ, कथाके बारेमे कने भूमिका दऽ रहल छथि। तऽ ई कथा जे छै क्रैक, ओ आरम्भ पत्रिकासँ लेल गेल अछि। आओर ई कथा ई एकटा टेम्पो चालकक कथा अछि। ओकर असली नाम जे होइक, लोक ओकरा क्रैक कहैक। ओ अपनहु एहि नामके स्वीकार कयने छल, स्वीकारि लेने छल। आचरणसँ सेहो क्रैक नामके सार्थक करैत रहैत छल। मतलब आचरण एहन छलै हुनकर ओकरा जे एकर जे नाम क्रैक जे लोक दऽ देने रहै ओकरा सार्थक कऽ दै छल। लगैत छलै जे एकर नाम सहिएमे ठीके क्रैक राखि देलकै लोकसभ। ठीक छै, एहन आचरण करैत छल। एक दिनक घटना अछि जे एकटा नवयुवक ओकर टेम्पो पर आबि बैसि गेलैक आओर कने कालक बाद एकटा महिला सेहो बैसली। ओ युवा व्यक्ति अभद्र व्यवहार करऽ लागल। अहूँ सब देखते हैब मार्केटमे केना होइ छै, जहाँ एगो महिला बैसल नहि सामनेमे कि खुरबुरी शरीरमे शुरू भऽ जाइ छै, है ने, जे युवा वर्गक लोक रहैत अछि। तहिना एकटा उचक्का टाइपके युवा वर्ग छलै, ओकरा महिलाके देख कऽ जेना लगै छलै जे शरीरमे एगो अजीब टाइपके हलचल भऽ गेलै, है ने। तऽ ओ करय लागल, अभद्र व्यवहार करऽ लागल आ महिला असहज भऽ गेली। मतलब ओकरा ओहि टेम्पूमे कने बड़ा असहज लगऽ लगलै, बड़ा मुश्किल लगऽ लगलै, जे केना बड़ा बेकार लगऽ लगलै। टेम्पो चालक क्रैक ओहि नवयुवकके मना केलकैक। नहि मानला पर ओकरा संग कठोर व्यवहार कयलक। अपन जान पर खेल कऽ ओहि युवाके छौड़ाके अंततः टेम्पोसँ उतारि कऽ छोड़लक। आ क्रैक की कहलकै, ओहि छौड़ाके मना केलकै पहिले जे एना नहि कर, मनुख छेँ तऽ मनुख जकाँ रह, जानवर जकाँ किया करैत छेँ। परन्तु ओ नहि मानलक, ओ कने दबंग टाइपके छल, ओकरा धमकेलक टेम्पूवलाके। लेकिन क्रैक तऽ क्रैक छल, ओहो जे छै से कहलकै जे हेतै से हेतै, बादमे देखल जेतै, पहिले हमरा टेम्पो परसँ उतारतौ। ठीक। आओर बादमे ओ छौड़ा धमकी दैत तोरा दोसर दिन देख लेबौ, है ने, आओर ओ भागि गेल। तऽ एहि तरहसँ ई कहानी अछि। तऽ स्वाभाविक बात छै जे बहुत निमनगर कहानी हैत। हमसब बड़ा उत्सुक छी जे की हेतै कहानीमे। तऽ आउ एहि कहानी पर जोर दै छी। नैतिकता आ कर्तव्य बोधक मनुष्यक विशेषता थिक। नैतिकता आओर कर्तव्य बोध मनुष्यक विशेषता थिक। एहि कहानीसँ हमरा की सीख भेटैत अछि, इएह एतऽ कहल गेल अछि जे नैतिकता आओर कर्तव्य बोध मने हमर की कर्तव्य छै समाजमे, जतऽ गलत भऽ रहल छै ओकरा ओकरा रोकैके हमर कर्तव्य अछि। तऽ ई मनुष्यक विशेषता थिक। ठीक छै। ककरो व्यवसायसँ ओकर व्यक्तिके नापल नहि जा सकैत अछि। जेना ककरो व्यवसायसँ मतलब ओकर काजसँ, ओकर पेशासँ ओकरा व्यक्तित्वके नहि नापल जा सकैत अछि। जेनाकि बहुत सारा गरीब लोक जे होइत छथि, जे ईमानदार होइत छथि, हँ रिक्शापर जे छै से अहाँके पर्स छूटि जायत तऽ बहुत रिक्शा चालक एहन भेटत जे अहाँके पर्स वापस करत अहाँके खोजिकऽ। आ बहुत सारा लोग उजर उजर कुर्ता धोती पहिन कऽ आ करोड़ो रुपैआ गटकि जाइ छथि। तऽ अहाँ आ बहुत अपना आपके जे छै से VIP कहै छथि। अहाँ बुझि गेल हेब अहाँ सब हम किनका बारेमे बात कऽ रहल छी। तऽ ककरो व्यक्तित्वसँ, पेशासँ एगो बहुत गरीब हेतै तऽ बहुत खराब लोग हेतै, एहन बात नहि छै। हँ, बहुत फाटलो चिटलो कपड़ा पहिनैवला लोग बहुत व्यक्तित्वके शानदार होइत अछि, बहुत ईमानदार होइत अछि, बहुत कर्तव्यनिष्ठ होइत अछि। आ बहुत रास सफेद एकदम चिक्कन चुनमुन एकदम नील टिनोपालवला लोकसब सेहो अन्दरसँ सरल रहैत अछि। यह एहि कहानीके मर्म थिकै। ई कथा व्यक्तिक व्यक्तिक जीव मानवीय चेतनाके एकटा ठोस उदाहरण प्रस्तुत करैत अछि। ठीक। अभी कथाके मर्म की छलै सेहो हम बताए देलहुँ। आब आगू कथाके तरफ बढ़ैत छी। साफे बताह अछि, एकदम दाँत चियारने बतीसी देखबैत रहैए, हँ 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 करैत रहैए, झुमैत गीत गबैत रहैत टेम्पो चलबैत रहैए टेम्पो, तेहन तेहन अकठ बात करैत रहैए, पसिंजर सभक संग सबके हँसा दैए। अनेरो टेम्पो ड्राइवरकेँ तऽ चलू शुरू करै छी। क्रैक साफे बताह अछि, एकदम दाँत चियारने बत्तीसी देखबैत रहैए, हाँ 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 करैत रहैए, झुमैत गीत गबैत चलबैत रहैए टेम्पो। तेहन तेहन अकठ बात करैत रहैए पसिंजर सभक संग जे सभके हँसा दैए। अनेरो दोसर टेम्पो ड्राइवरकेँ चलितेमे उकठपना कऽ दै आ हँसऽ लगै। हँसोर ड्राइवर तऽ हँसि दै, किन्तु पिताह प्रवृत्तिके ड्राइवर तामसे गारि पढ़ऽ लगैत छै। मतलब बुझलियै, चलितो चलितो रास्तामे कोनो टेम्पूवला भेट जाइत छल तऽ ओकरो कोनो अकठ बात कहि देलक, उकठपनी जकाँ, आ हँसऽ लागल अपना मने हेँ हेँ हेँ। ठीक छै। आ जे हँसोर ड्राइवर रहै छल, मजकिया ड्राइवर रहै छल, ओ ओकरा बातके ओतेक मायने नहि रखै छल आ हँसऽ लगै छल जो एनाही छै। लेकिन जे किछु किछु पिताह टाइपके लोक रहै, जेना नहि गाँवमे बुढ़बा सबके बहुत दू तीन टा अहाँ सब करितो हैब कि कोनो बुढ़बाके किछु कहि देबै तऽ ओ अपन चुपचाप चलि जायत, बुझि देबै धियापुता छै ओहिमे। आ कोनो कोनो बुढ़बा होइ छै पिताह, ओकरा जे किछु कहि देबै तऽ उलटि कऽ 4 गो गारि पढ़त। आ अहाँ सबके प्रवृत्ति एहन यऽ जे अहाँ सब आओर जाकऽ कनि ढेका खींच देलहुँ तऽ आओर 4 गो गारि पढ़ि देलक। तहिना ई उकठपना करैत छल आओर जे पिताह ड्राइवर रहै छल से एकरा गरिया दै छलै। बेसी टेम्पोवला एकरा क्रैक कहैत छै। आब एकर नामे क्रैक भऽ गेल छै। क्रैक तऽ अछि मुदा कोनो बातक आमेक ईर्खा नहि। मतलब एकरा जेहन प्रवृत्ति छै, जेहन व्यवहार छै, ओकरा देख कऽ सब एकर नाम की राखि देलकै, क्रैक। नहि देखै छियै जे समाजमे कोनो एहन टाइपके बच्चा जे भरि दिन हँसैत रहल, ककरो किछु कहि देलक तऽ अपना सब जे धू पागल छै, तहिना एकरा कहि देलकै धू क्रैक छै, कने दिमाग जे छै एकर घसकल छै, छोड़ि दियौ। तऽ क्रैक तऽ ई अछि, लेकिन एकटा बात एकरामे खामी छै, कोनो बात किछु अहूँ जे किछु कहि देबै ओकरा तऽ कोनो चीजके आमेल ईर्खा, आमेक ईर्खा नहि रखै, मतलब मनमे द्वेष नहि रखै छै जे ओह फल्लाँ बाबू हमरा किछु कहि देलक, ओ तखने हेँ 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 कऽ कऽ निपटा लो, ओकरा कोनो फर्क तर्क नहि पड़ैत छलै। आगू बढ़ै छी। टेम्पो चालक अछि, नाम नहि बुझल अछि, मानि लिअ जे ओकर नाम क्रैक भेल। सब जखन क्रैक कहि सम्बोधित करैत छै तऽ हमरा अहाँके क्रैक कहबामे कोन हर्ज। ठीक, आगू। हमरा प्रसन्नता होइए ओकरा टेम्पोपर चढ़लासँ, ई लेखक कहै छथि। हँ, लेख जे भी बात कहि रहल छथि ओ लेखक कहि रहल छथि जे हमरा प्रसन्नता होइए ओकरा टेम्पोपर चढ़लासँ। भाय किया प्रसन्नता होइए तऽ आगू पढ़ै छी। डेरा आ कॉलेजक दूरी, लेखक कोन कॉलेजमे प्रधानाध्यापक छलाह, MLSM कॉलेजमे, तऽ हुनक डेरासँ कॉलेजके दूरी 3 किलोमीटरसँ ऊपरे हैत, कम नहि। नितो आवाजाहीक सहारा वएह अछि। छुट्टियो दिनके जब मैथिली कोनो बैसार आ कवि सम्मेलन अथवा साहित्यिक गोष्ठी भेल होइए बेसी दरभंगेमे, तऽ से जेबाक भेल तऽ टेम्पो सरनमक अतिरिक्त दोसर चारा नहि। तऽ लेखक कहै छथि जे नित हमरा सबके जे छै डेरासँ कॉलेज जेबाक रहै छल आ जेबाक सहारा एकेटा मात्र टेम्पो, कियाकि दरभंगाके रोडमे अहाँ देखबै टेम्पुए बेसी चलैत छै, तऽ एकेटा सहारा टेम्पू 3 किलोमीटर जेबाक, तऽ नित्यदिन ओम्हरसँ जाइ छलै। आ छुट्टियोके दिनमे जे छै से कोनो बैसार छै मैथिलीके, चूँकि मैथिलीके विभागाध्यक्ष सेहो छलथि, तऽ कवि सम्मेलन या कोनो गोष्ठी भेल तैयो ओ टेम्पुएके माध्यमसँ जाइत छल। दरभंगेमे बेसी होइत रहै छै मैथिलीके कवि सम्मेलन वगैरह सब, कियाकि मिथिलाञ्चलके राजधानी दरभंगाके मानल जाइत अछि, ताहि दुआरे तऽ अतिरिक्त कोनो चारा नहि। हँ, एकटा बात आओर रहै, रिक्शासँ जा सकैत छी। तऽ अब लेखक लिखै छथि जे भाय रिक्शासँ किया नहि गेलहुँ, तऽ रिक्शासँ जायब से साधन आर्थिक दृष्टिए अछि नहि। कहैके मतलब जे रिक्शावला तऽ कनि बेसी किराया लै छै ने, कनिए दूरके 10 टका, आ टेम्पूमे अहाँ स्टेशनसँ लऽ कऽ लहेरियासराय तक चलि जायब 15 टकामे छै ने। रिक्शासँ दोनाइरे जायब तहीमे 10 टका लागि जायत, या एतै गुमतीसँ कनियो आगू जायब तऽ 10 टका लऽ लेत। ताहि दुआरे लेखक कहै छथि, ओ अपन गरीबीके देखबै छथि जे कहै छथि जे ओह रिक्शासँ जायब से साधन आर्थिक रूपसँ नहि होइत अछि। ठीक अछि, अछि नहि, तखन तऽ टेम्पुए सबसँ पैघ साधन। कॉलेज जेबा अयबाक क्रममे अधिक काल एक ने एक पीठ क्रैक पकड़ा जाइत अछि, आ जखन टेम्पू जे चलबैत अछि ओ हमेशा एम्हरसँ एम्हर एम्हरसँ एम्हर करैत रहैत अछि, है ने। तऽ कॉलेज जेबाक अबैके क्रममे कोनो ने कोनो एक पीठमे, मतलब एक बेर या तऽ जयबा कालमे या तऽ अयबा कालमे क्रैक जे छै से एक बेर हुनका भेँट भए जाइत छलै जाइत अछि। हमरा ओ बड्ड नीक लगैए। नीक लगबाक कारण अछि ओ निर्विकार निश्चल अछि। निर्विकार मतलब ओकरा मनमे कोनो तरहके घाव नहि कहै छै, मनमे ओकरा बड्ड घाव छै, पीज छै, कोनो विकार नहि छै। तऽ मनमे कोनो तरहके विकार नहि रहै छलै, निश्चल, कोनो छल प्रपञ्च, कोनो कपट, एकदम शुद्ध आदमी। नहि कहै अपना सब सामान्य भाषामे कहलहुँ शुद्ध छै बेचारा, तेनाही ओ निश्चल अछि। आम पसिंजर सङ्ग ओ ओकर व्यवहार देख लगैए जेना ओकरा हृदयमे कतहु खोँच खाँच नहि छै। आ आम पसिंजर सङ्गे जे ओ व्यवहार करैत छल ओकरा देखिकऽ एना लगै छल जे ओकरा हृदयमे ककरो लऽ कऽ कोनो खोँच खाँच नहि छै। हमरा सब जकाँ 72 हाथक अँतरी नहि छै। मतलब एतऽ 72 हाथक अँतरी एगो मुहावरा भऽ गेल आओर लेखक कहै छथि जे हमरा सब जकाँ 72 हाथक अँतरी नहि छै। मतलब अँतरीमे हमसब ततेक बात चोराकऽ रखै छी, है ने, ततेक खोँच खाँच मनमे द्वेष लोकके प्रति रखलहुँ जे सामान्य व्यक्ति होइत अछि ओकरा रहैत छै जे ओ ओकरा सङ्गे हमरा पाइ भऽ जायत ओकरा ई कऽ देबै, ओकरा ओ कऽ देबै, ओकरा देख लेबै फल्लाँके, नहि एहन तरहके बात ओ हमरा सङ्गे एहन व्यवहार केलक। तऽ एतेक बात हृदयमे सब सङ्गे कटुता रखैत रहैए, तऽ ताहि दुआरे कहल गेलै जे 72 हाथक अँतरी, है ने। तऽ 72 हाथक अँतरी नहि छै। छैमे छै कि तऽ हरदम बत्तीसी बेपर्द रहै छै। बत्तीसी मतलब बुझलियै ने, 32 गो दाँत होइ छै तऽ दाँत बेपर्द रहै छै। बेपर्द मतलब हेँ देखै छियै ओकर मुँह खुलल रहल आ दाँत आगूमे भागल रहल, देखाइत रहल दाँत। तऽ चित्रण कयने छथिन हरदम बत्तीसी बेपर्द रहै छै, बिना पर्दाके रहैत छै। दुनू ठोर दुनू कात आ दुनू ऊपर नीचाँके ठोर जे छै से दुनू कात रहै छै आ दाँत देखाइत रहल ओकर। दुनू ठोर दुनू कात कोसी नहरिक बाँध जकाँ हँसिकऽ धाराके समेटने, हँसीके धाराके समेटने। तऽ दुनू ठोर जे छै दुनू तरफ रहै छै जेना कोसीके धाराके बाँध रहै आ बीचमे हँसीके जे छै से नदी जे छै से बहि रहल छै। ठीक छै, एहन चित्रण कयने छथि। मुँहक तेहन आकृति छै जे देखते ठोरपर मुस्की छै छिड़िया जायत। ओकर मुँहके देख कऽ अहाँके हँसी लागि जायत। ठीक अछि, तेहन आकृति छै ओकर मुँहके। टेम्पो चलबैत गदर्भ स्वरमे जएह फुरा गेलै सएह गबैत मस्तीमे चलैत रहैए। आओर टेम्पो चलबैत ओकरा जएह फुरा गेलै, जे मनमे मनमे गाना आबि गेलै सएह गबैत चलैत रहैए। जहाँ पसिंजर देखलक रुकल, आउ सर आउ सर कहि कऽ गाड़ीपर चढ़ा लेलक, विदा भऽ गेल। एकटा आओर खूबी छै ओकरामे, ओ समदर्शी जकाँ मौगी पुरुषमे भेद नहि करै। समदर्शी मतलब बुझै छियै, मतलब समान रूपसँ देखनाइ, मतलब समान रूपसँ सबके देखनाइ, स्त्रियोके पुरुषोके। तऽ ओ समदर्शी छलाह। समदर्शी जकाँ जे छै से ओकरा महिला आओर पुरुषमे भेद नहि होइ। केना नहि होइ भेद, तऽ ओ देखै छियै आगू। भेद नहि करै, सबके सरे कहैक, है ने। महिला रहैत कोनो महिला पैसेंजर भेट जाय तैयो कहै आउ सर बैठियौ बैठियौ। ठीक छै, आ पुरुष तऽ छै तऽ ओकरो सर कहै। ठीक छै, तऽ ओ समदर्शी रहै, ओकरा मौगी आओर पुरुषमे कोनो भेद नहि बुझै ओ। पढ़ल लिखल मूर्ख, पढ़ल लिखल मूर्ख, देहाती शहरी, नेता प्रणेता, नेनासँ बूढ़ सबके सरे कहै। आ ओकरा लेल सब सरे छल। पढ़ल लिखल छी तैयो सर, मूर्ख छी तैयो सर, देहाती गाँवसँ कोइ आयल छथि तैयो ओकरो सरे कहता। ई नहि छै जे शर्ट पैंट चिकन देखलकै तऽ सर कहलक, देखलकै जे ओ गन्दा कपड़ा पहिरने छै, हँ अरे बैठ बैठ जो, एना नहि। ओ सबके सर कहै छलथि, कहै छल, मूर्खोके कहै छल, देहातियोके कहै छल, शहरियोके कहै छल, नेताके नेता परनेताके सेहो कहै छल। यहाँ तक कि नेना सबके, नेना मतलब छोटका धियापुता सबके, धियोपुतो सबके की सर कतऽ जेबै, तऽ ओकरो सरे कहि दै छल, है ने। धियापुताके जे सर कहि दै छियै तऽ अपन बड़ी दिलमे खुशी होइ छै, ओहो हमरो कोइ सर कहै छै, है ने। ओहन ओकर स्वभाव छल। बूढ़ सबके तऽ कहिते छलाह सरे कहै। आउ सर कतऽ जेबै, हँ बेसी काल ओ एकछाहा मैथिली बजै, बेसी काल ओ मैथिलिए बजै आ गीतो बेसी मैथिलिए गबैत रहै। आ ओहि समयमे जे छै ने टेम्पूमे गीत बजै नहि छलै, आइ काल्हि डी जे वला सिस्टम आबि गेलै हँ, धऽ कऽ भोजपुरी एकदम फुल साउंडमे दऽ कऽ जे छै से गड़गड़ा देलक। आ पहिलुका जे ड्राइवर सब होइत छल ओ अपना मनसँ गबैत छल। पहिले जे टायरो गाड़ी चलैत रहै तऽ लोक जे छै से टायर गाड़ीके बहलवान जे होइत छल ओ गीत गबैत अपन अपना धुनमे चलैत छल, तऽ ओ नीक लगै छलै। प्रकृतिके जे चारू तरफ म्यूजिक रहै छलै, प्रकृतिके म्यूजिक की भेलै, चिड़ियाके चहचहाहट, कनि मनि शोर, धान गहूमके खेतके सरसर हवाके सरसराहटके साथ ओकर जे गीत गुंजै छलै तऽ एना लगै छलै जे प्रकृति जे छै से सङ्गीत दऽ रहल छै आओर ई गीत गाबि रहल अछि। लेकिन एखन तऽ ततेक ढम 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 करै छै, कोनो मरीज बैठ जाइ हृदयके तऽ ओ तऽ टेम्पुएमे बीत जायत, हॉस्पिटल की जायत बादमे, तऽ एहन स्थिति भऽ गेलै। तऽ ओ मैथिलीमे बेसी गीत गबैत रहैए। हमरा तऽ आर बेसी नीक लगैए क्रैक, लेखक कहै छथि हमरा तऽ आओर बेसी नीक लगैत अछि क्रैक। ओकरामे एकटा विशेषता छै जे सवारीक मोटा चोटा बोरिया ब्रीफकेस आ कोनो भारी सामान अपनेसँ उठा कऽ रखैए टेम्पोपर आ उतरऽ कालमे उतारियो दैत, मुदा किराया तऽ बेसी ककरोसँ एकटा पाइ नहि लैए। ओकरामे देखलियै विशेष एगो गुण इहो छलै जे जतेक अहाँके मोटा चोटा यऽ ओ अहाँके रखैके जरूरत नहि यऽ, ओ अपनेसँ टेम्पूपर राखिओ देत आ उतारैत कला उतारिओ दै छल आ पैसा तऽ 1 टका दोसरसँ बेसी नहि लै छल। तऽ ई तऽ बड़का सेवा भेलै। तऽ सेवाके मूल्य लऽ सकै छल, ओकरामे लऽ सकै छल जे हम उतारि देलहुँ किछु 1 टका बेसी दिअ, लऽ सकै छल, से नहि लैत अछि। क्रैक ठीके क्रैक अछि, ताहि दुआरे एकर ओकर भोलापनके देख कऽ ओकरा लेखक कहै छै जे क्रैक ठीके क्रैके अछि। बुझियौ एतेक सेवा कऽ दै दैत अछि लोकके आ एकटा पाइ बेसी सेहो नहि लैत अछि। अर दर गबैत खूब रेसमे टेम्पू चलबैत रहैए। अगल बगलमे जाइत बूढ़ा होइत कि बूढ़ी एकाएक रोकि बाबा प्रणाम। हँ, अगल बगलमे बूढ़ा बूढ़ी जाइत रहै छलथि पैदल तऽ अचानकसँ टेम्पू जे छै से ब्रेक मारलक आ कहलक हे बाबा प्रणाम आओर दाइ प्रणाम। तेहन पोजमे कहि कहि चलि दै जे बिना हँसने नहि रहल जाइत, मतलब तेना पोजमे कहि दै एनाके हाथ ताथ उठा कऽ जे लोकके बिना हँसने जे जकरा कहै ओकरो हँसी लागि जाइ, नहि रहल जाइत, सब हँसि दैत छै। जकरा कहलक से पित्ते माहौर भऽ आ किछु मतलब अथी पिताह टाइपके लोक रहै छल, तऽ जकरा कहलक से पित्ते माहुर भऽ, पित्ते माहुर भऽ मतलब तमसा गेनाइ, पित्ते माहुर ई एगो मुहावरा अछि, ध्यान राखब। पित्ते माहुर भऽ गारि पढ़ऽ लगै आ ओकरा जेना मजा आबैत होइ। अहूँ सबके बचपनमे मजा आबैत रहै ककरो बूढ़ सूढ़के ककरो ढेका खींच लेलहुँ, ककरो साइकिलमे एना कऽ अथी कऽ देलहुँ। अहाँ दिवालीमे तऽ बड़ा देखैत रहै छियै बुढ़बा सबके पाछूमे बम फोड़ि देलहुँ, है ने, आ बुढ़बा सब गारि देलक तऽ अहाँ सब खूब हेँ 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 हँसलहुँ, है ने। तहिना ओकरो खूब मजा आबैत रहै। तऽ बुझि लिअ आब अहाँ सबके एना करबै तऽ अहूँ सबके नाम क्रैक राखि देत, ठीक अछि। ताहि दुआरे एहिसब आचार व्यवहारसँ बची। ठीक, हँसने नहि रहल जाइत अछि, सब हँसि दैत छै। कोनो कोनो टेम्पो चालकक पसिंजरके भड़का दैत छै आ कोनो कोनो टेम्पू चालक जे छै से क्रैकक जे पसिंजर छलै ओकरा भड़का दैत छलै, कहि देलक जे हे ओहि टेम्पूपर नहि चढ़ू, क्रैक छै, कतहु एक्सीडेंट करा देत, सब दिन एक्सीडेंट करिते अछि। देखलियै तऽ कोनो कोनो टेम्पू चालक लोकके कहि दै जे ओ क्रैक छै, ओ एक्सीडेंट करैत अछि, सब दिन एक्सीडेंट करैत अछि, नाहकमे माथ कपार फूटि जायत, मुदा ओ अछि जे कोनो परवाह नहि, आ ओकरा एहि सबसँ कोनो परवाह नहि, भड़का दै छलै तऽ भड़का दै छै करै, ककरोसँ कुन्नस नहि रखै, ककरोसँ कोनो खुन्नस नहि रखै, कोनो तामस पीत नहि, जे कोइ भड़काइयो देलकै तैयो ओकरो बड़ नीक हँ ठीके छै रखै, अपन काजपर डटल रहैए, ओहिना हँसैत, कखनो मोन छोट नहि करै आओर कखनो मोन छोट नहि करैत छल। ठीक, देखियौ ऊपरमे एगो लाइन पढ़लहुँ तऽ ओतऽसँ एगो ऑब्जेक्टिव हम बीचमे बिसरि गेल रही। कहानी एतेक मजेदार छलै ने जे ओहिमे मतलब समा गेलहुँ। तऽ ओहिमे एकटा ऑब्जेक्टिव बीचमे आबि सकै छल जे क्रैक जे छै से हमेशा हरदम हँसैत रहैत छल, हमेशा हरदम जे छै डॉट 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 हँसैत रहैए, कनैत रहैए, मुस्कुराइत रहैए, तऽ एनाके ऑप्शन दऽ सकैत अछि। तऽ क्रैक हमेशा हँसैत रहैत छल, है ने। क्रैक की छथि? Tempo driver, truck driver, bus driver, तऽ अहाँसब आरामसँ उत्तर दऽ सकै छी क्रैक की छै, की थिक? टेम्पू ड्राइवर, ठीक छै। क्रैक जे छै से ककरा सर कहैत छल? स्त्रीके, पुरुषके, बच्चाके, सब ऊपर उक्त सबके, तऽ उक्त सबके भऽ जायत, सबके ने सरे कहै छलै। तऽ एना कऽ कऽ क्वेश्चन बीचसँ पूछल जा सकैत अछि। चलू अगिला पैरा देखैत छी। ओहि दिन हम पान खा कऽ कॉलेजसँ डेरा विदा होयबा पर रही, मतलब लेखक जे छथि उमाकान्त बाबू ई पान खेलथि दोकानपर आ कॉलेजसँ डेराके तरफ विदा हेबाक रहै। सड़कक कातमे एकटा टेम्पो ठाढ़ देखलियै। नजरि दौड़ेलहुँ तऽ देखैत छी जे एकटा डिब्बामे सँ टेम्पोमे तेल ढारि रहल अछि। तेल ढारल भऽ गेलै। हम एकटा मित्रक संग गप्पक समापन करबा पर रही। डिब्बा गाड़ीमे राखि हमरा ओ कहैए, सर यौ सर, जेबै लहेरियासराय? चेला हाजिर अछि। मतलब ओ क्रैक छल। हम सकारात्मक उत्तर दऽ बैसबाक लेल जहाँ जाइत छी कि ओ क्रैक हमरा संगीके कहैत कहैए, हे हे हे, सरके फँसा लेलियै। मतलब ओ दुनू बात करैत छलथि अपन संगी सब आओर ई कहलखिन सर यौ चलबै चलबै, आओर ओ कहि देलखिन जे हँ ठीक छै रुक चलै छी। आ टेम्पू दिसन बढ़ै छथि तऽ क्रैक जे छै से ओकरा संगी जे संगी जिनका सङ्गे लेखक उमाकान्त जी गप करै छलथि हुनका हँसिकऽ कहलखिन, हे हे देखलियै सरके फँसा लेलियै। हमर मित्रके बताहक गप सुनि हँसी लागि गेल लागि गेलनि। पानोवला हँसऽ लागल। हम हँसैत टेम्पोपर बैसि गेलहुँ। क्रैक गाड़ी स्टार्ट कऽ चलि पड़ल। आँय हौ, एतऽ गाड़ी लगौने छल एतऽ गाड़ी लगौने छलहक? हम पूछि देलियै। मतलब प्रश्न पुछलखिन जे आँय हौ, एतऽ किए गाड़ी लगेने छलहो? हम पूछि देलियै। तेल साफ भऽ गेलै सर, एतहि कालमे एतहि कातमे लगा देलियै, डिब्बा लेलहुँ, पेट्रोल टंकी गेलहुँ, तेल आनिकऽ खोराकी दऽ चला परदेसी सर। खाना बिना खाना खोराकीसँ खोराकीके मनुख तऽ काज कैए नहि सकै छै, ई तऽ गाड़ी छै ने, आ कि नहि सर? ई क्रैकक जवाब छल। आह छैहे की, पेट लेल तऽ दुनिये हरान अछि, हम कहलहुँ। लेखक कहै छथि। एतेक गप होइते अछि कि सड़कक खाधिमे जर्किंग भेल जे मुँह से जर्किंग भेल जे मुँहे भरे खसऽ लगलहुँ, मुदा बचि गेलहुँ। एहन कतहु सड़क होइ? सड़क आ खाधिमे घुट्ठा सोहार नहि देखने छलहुँ। घुट्ठा सोहारके मतलब एतऽ भेलै जे सड़क आ खाधिमे मतलब नहि अपना सब कहै छै जाँघ ठेहुनके रिश्तेदारी बहुत रिश्तेदारी छै, तऽ सड़क आ खाधिमे एहने रिश्तेदारी भऽ छै कि खाधिमे सड़क छै कि सड़कमे खाधि छै पते नहि चलै छै। ताहि दुआरे लेखक एतऽ कहै छथि जे खाधिमे घुट्ठा सोहार नहि देखने रहौँ। बहुत मित्रता। गुंडा आदंगिक संगति भले आदमी संग जकाँ एहन जे रहै लूटि लेलक बिहारके, हमरा बजा गेल। आ किनका बारेमे कहलखिन? नेताके बारेमे लेखक कहै छथि। सर सरकारके कतेक दोख देबै? क्रैक आब बाजल, सर सरकारेके कतेक दोख देबै? लाख करोड़क महल बनौने छै, पानि सड़के पर बहबै छै, हमरा सभक दिमाग ठीक के करतै? देखियौ जकरा दुनिया क्रैक कहै छै ओ कतेक मर्मवला बात कहि देलकै जे सरकारेके दोख कतेक देखबै। अहाँ देखियौ शहरमे सब जे छै लाख करोड़क मकान महल बनौने छथि आ जतेक पानि होइ छै सब रोडपर बहा देलक, तऽ गड्ढा तऽ हेबे करतै। ठीक अछि, अहाँ अपन आसपास देख सकै छी, अपनो गाँव घरमे एहिना होइते अछि। आओर कहै छथि जे हमरा सभक दिमाग के ठीक करतै? हम क्रैकक गप सुनि चुप भऽ गेलहुँ। कतेक सटीक बात बाजलाह बजलै। ताबतमे टेम्पो स्टेशन लग आबि गेल। एम एल एस एम कॉलेजसँ स्टेशन, ठीक छै, जे दरभंगामे घूमल आयब या दरभंगाके जे विद्यार्थी देख रहल हैब निश्चित तौरपर अहाँके पता हैत एम एल एस एम कॉलेजसँ बस स्टैंड तरफसँ M L S M college, M L S M कॉलेजसँ स्टेशन, स्टेशनके बाद दोनारि, दोनारिके बाद लालपट्टी, लालपट्टीके बाद लहेरियासरायके ई रास्ता वी I P रोडक अछि। ताबतमे टेम्पो स्टेशन लगन आबि गेल। एकटा लफुआ गुंडा छौड़ा छड़पि कऽ चलतीमे चढ़ि गेलै, ठीक छै, आ टेम्पो चालकक कातमे बैसि गेलै। करीब 200 डेग आओर आगू टेम्पो बढ़ल छल कि एक पूर्ण यौवना नायिका हाथ देखौलनि। ठीक, अब नायिकाके एंट्री भऽ गेलै कहानीमे। टेम्पो रोकलक, ओ चढ़ि गेली। 3 सिट्टा पर एक कात हम आ दोसर कात ओ महिला। लेखक कहै छथि बीचमे जे 3 सिट्टा रहै छै, 3 गो सीटवला, ओहिपर तऽ एक कात लेखक छलाह आ एक कात ओ महिला बैठ गेली। आब देखियौ महिलाके चरित्र चित्रण करै छथि। महिला केहन छली तऽ ओकर चित्रण लेखक करै छथि अपना स्वरमे। आब देखियौ केना केना करै छथि, एगो लेखक कोनो चीजके केना वर्णन करै छथि ओ देखियौ। ई क्वेश्चनो छै, एगो प्रश्नो सब्जेक्टिव प्रश्नमे ई पूछल गेल अछि जे महिला केहन छल देखऽमे, तऽ देख लियौ। सुबेरगर मुँहक काँट छाँट, है ने। मुँहक काँट छाँट केहन छलै? सुरेबगर छलै, एकदम सुरेबगर, नहि कहै छियै एकदम सुरेला अन्दाजमे। तऽ सुरेबगर मुँहक काँट छाँट, गहुमिया गोराइ, सोटल पोछल पाछल बाँहि, बान्हल हाड़ काट, बान्हल हार काट, चमचमाइत चकाचक चेहरा, 20-25 वर्षीय नायिका, सिन्दूरक आभा सौन्दर्यक महिमा गरिमाके शिखर पर पहुँचबैत बुझाइत छल जे कृष्ण राधा क्षितितल लावणी सार इएह तऽ नहि छल, नहि छल हेती। मतलब एतेक सुन्दर छल हुनक जे छै से मुँहक काँट छाँट जे छै से सुरेबगर छल, है ने। गोराइमे रङ्ग जे छै से गहुमिया गोर छल, है ने। सोँट साँट पोछल पाछल बाँहि छलै, एकदम कनि मोट डाँट, है ने। आ बान्हल हार काट, एकदम शरीरक जे बनावट छलै से एकदम भरल पूरल, नहि कहै छै ओकरा, नहि बेसी मोट नहि बेसी पातर, तऽ बान्हल हार काट, चमचमाइत चकाचक चेहरा, चेहरापर एकदम लालिमा छलै, है ने। अहाँ सबके वर्णन तऽ जेना लगैत हैत जे ओ हो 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 की बात छै। 20-25 वर्षके उम्र छलैक आ विवाह शादी भऽ गेल रहैक। आब अहाँ सबके कने बुझाइत हैत ओह गड़बड़ा गेलै। सिन्दूरक आभा सौन्दर्यक महिमा गरिमाके आओर ऊपर पहुँचबैत रहै, है ने। बुझाइ छल जे जेना बुझाइ छल लेखकके, जेना बुझेलनि जे कृष्णक राधा क्षितितल लावणी सार जे छै से क्षितितल लावणी सारमे कृष्णक राधा शायद इएह तऽ नहि छलै। चलू आगू बढ़ै छी। ई की लफुआ गुंडा छौड़ा जे क्रैकक बगलमे बैसल छल नीचाँ उतरि ओहि महिलासँ सटि कऽ बैस गेल। लफुआ सबके तऽ कामे होइ छै इएह। ओ की केलक, अगिला सीटपर सँ उतरि कऽ छड़पि कऽ फेर बीचमे महिला लगन घुसकि कऽ बैस रहल, सटि कऽ बैस उतरि कऽ बैस गेल। ओकर चालि प्रकृति देखते युवतीक सौन्दर्य पर मेघक कारी सियाह टिकरी आबि कऽ घेर लेलकै। आ ओ छौड़ाके चालि प्रकृति एहन खराब रहै, अटपटा उचक्का जकाँ एम्हर आम्हर लुच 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 करैत हेतै, है ने। ताहि दुआरे अहाँ सब ध्यान राखब, अपन स्वभाव जे छै से कनि ओहन तरह बनाकऽ राखब जे लोक उचक्का नहि कहै, है ने। कोनो लेखक अहूँपर कविता कहानी नहि लिख दिए, नहि तऽ फेर किताबमे छपि जायत, ठीक छै। तऽ अपन स्वभाव आओर प्रकृति जे छै से कनि स्वाभाविक मानवके तरह एकदम जे छै से रहब आओर छै ने। तऽ आब जे छै से ओकरा देखते जे छै सौन्दर्यके, युवतीके सौन्दर्य, आब जे छै से महिला छलै ओकरा कनि टेंशन भऽ गेलै, होइ छै कनि लोक डरा गेल। तऽ एखन तक जे चेहरा चमचमाइत छलै ओ चेहरापर एना भेलै, ओ चेहरा एना उदास भऽ गेलै जेना लगै छल जे ओकरा चेहरापर मेघक कारी स्याह टिकरि कऽ आबि कऽ घेर लेलकै। हँसैत आकृतिपर आतङ्क सियाह पसरि गेलनि आओर ओकर जे चेहरा हँसैत छल, मुस्कुराइत चेहरा एखने कनि देर पहिले छल, ओ डरसँ तेना भऽ गेल जेना लगै छल आतङ्कक स्याह ओकरा चेहरापर पसरि गेल, एकदम कारी भऽ गेलै। हम क्षणेमे ई की देख रहल छी, लेखक कहै छथि। बुझायल जेना युवतीक आँखि पर आँखि अपन रक्षाक याचना कऽ रहल होइ आओर युवतीके आँखि देख कऽ एना लगै छल जेना ओ अपन रक्षाके भीख माँगि रहल होइ। टेम्पो चालकक आँखि लाल भऽ गेलै, खिसियाइत बाजल, उतरो यहाँ से, उतरते हो या नहीं उतरेगा तू, कहैत रोकि देलक टेम्पो, बन्द कऽ देलक। कोनो प्रभाव नहि, अड़ि कऽ अकड़ि कऽ बैसल रहल ओ गुंडवा, मतलब ओहि छौड़ापर कोनो प्रभाव नहि पड़लै, ओ अड़ि कऽ आओर अकड़ि कऽ बैसल रहल। महिलाक ठोर पर फिरकी पड़ैत सहमली सहटि कऽ सरसली हमरा दिस, आओर महिलाक होठ पर जे छै से होठ सुखऽ लगलनि हुनकर, आओर सहमली सहटि कऽ ससरली हमरा दिस, मतलब लेखक दिस ससकनि कऽ सहमि कऽ ससरि गेली। ओहि गुंडबाक प्रवृत्ति देख ओ हमरो ठंडायल खूनमे सनसनाहटि होबऽ लागल छल। ओहि छौड़ाके प्रवृत्ति कनि खराब रहै, आ फेर ओ जे छै से ओ लड़कीके देहमे आओर सटऽ लागल, होबऽ लागल छल। नारीके रक्षार्थ हेतु एहिके देख कऽ लेखकके सेहो खून गरम हुअ लगलै। रक्षार्थ हेतु ओकर आबरूक सुरक्षाक निमित्त सुरक्षाक निमित्त जनोपर आफत झेलऽ पड़त तऽ ताहिमे कोनो हर्ज नहि। लेखक सोचै छथि मने मन कि नारीके रक्षाके लेल, आबरूक सुरक्षाके लेल, मतलब अपनो जान पर, जानो पर आफत झेलऽ पड़त तऽ एहिमे कोनो हर्ज नहि हेबाक चाही। ई तऽ पुण्यके काज हैत। से सोचि सोचि तबते अपनाके तैयार कऽ रहल छलहुँ मोने मोन। आ लेखक एतबे सोचिते मनमे गुनधुन करैत जे एहि छौड़ाके विरोध करियै कि नहि करियै, सो ईसब सोचैत जे नारीके रक्षाके लेल अपना जानोपर खतरा पड़ि जायत तऽ एहिमे कोनो हर्जवला बात नहि छै, तऽ करबाक चाही। ई सोचिते छल ताबत की भेलै, ताबत क्रैक उतरि गेल टेम्पूपरसँ आओर तू की चाहैत छेँ, भले आदमीके काज होउ तऽ तुरन्त उतरि जो, नहि तऽ आइ जे नहि से भऽ जेतौ। ई शब्द क्रैकके छल। बैसाख मासक तप्त किरणसँ त्रसित लोक किएक बहराइत? मौसम कोन रहै? बैसाख मासक तप्त किरणसँ त्रसित लोक जे छै से ओहि समयमे धूप रहै छै दुपहरियामे खूब, तऽ लोग रोडपर एक्का दुक्का लोग चलैत रहै। अनेरोसँ सुनसान जकाँ गर्मीसँ औल बौल मोन, घमायल शरीर, ताहिसँ ताहिपरसँ सूर्यक प्रचण्ड धाहीसँ अकच्छ भेल मोन। तखन ई घटना एकटा विचित्र सन स्थिति उत्पन्न कऽ देलक। नहीं उतरोगे तुम, दिखा दे क्या होता है लफुआगिर्दी का मजा। गुंडवा ओतऽसँ उतरि क्रैक चालकके बगलमे बैस कानमे किछु फुसफुसा कऽ कहलकै। टेम्पोवला एकेठाम नकारात्मक मूड़ी डोलबैत रहल। ओही कालमे म्यूजियमक गेटसँ 8-9 गोटे बाहर आबि कऽ सड़कक कातमे बतियाए लागल। तऽ दरभंगा स्टेशनसँ आगू म्यूजियमक गेट छै, म्यूजियम छै महाराजा लक्ष्मीश्वर सिंह म्यूजियम, ओहि गेट लग 8-10 आदमी म्यूजियमसँ निकलि कऽ बाहरमे बतियाए लागल। टेम्पो चालक क्रैकक साहस बढ़लै आदमीके देखलासँ। तमकि कऽ बाजल, हम नहि जायब, तोँ हमरा गाड़ी परसँ उतरै छेँ कि नहि? हल्ला गुल्ला करोगे तो समझ लेना, टेम्पो सहित तुमको गायब कर देंगे। अब ओ जे उचक्का रहै से बाजल, तोरा जे करबाक हौ से कऽ लिहेँ, हम बुझि लेब। अखन तो गाड़ीसँ उतरै छेँ कि करियौ हल्ला? दौड़ै जाहो लोकसभ। ओ गुम्हरैत चुप्पी सधने भागल। के? ओ लफुआ छौड़ा। मुदा आँखिक मुद्रा चेतौनी दऽ कऽ गेल क्रैकके। मतलब ओना आँखि ओकरा तरफसँ गुम्हरैत भागि तऽ गेल, मुदा ओकरा चेतौनी दऽ कऽ गेलै जे तोरा देख लेबौ बादमे। टेम्पो चालक क्रैकके बुझेलैक जेना बड़का संकट उभरल होइ। गाड़ी फेर स्टार्ट केलक आ चलि देलक लहेरियासराय दिस। हम ओकर बहादुरीक धन्यवाद देबऽ लगलहुँ तऽ ओ हमर प्रशंसाके लोकैत कहऽ लागल। तऽ जखन लेखक ओकरा बहादुरीके धन्यवाद देबऽ लगल जे ओह जे क्रैक तू बहुत बढ़िआँ काज केलह, तऽ ओ प्रशंसाके लोकिते कहऽ लागल, सर हम दोसरक माय बहिनके अपन माय बहिन नहि बुझबै तऽ कते काल टिक सकबै? दोसराक इज्जत लऽ कऽ चलबै तऽ ओकरे रक्षामे प्राण तऽ ओकर रक्षामे प्राणे चलि जेतै नहि परवाह, जेतै ने परवाह नहि। मतलब ओकरा धन्यवाद दैसँ पहिले क्रैक जे छै से कहलक, सर दोसराके इज्जत लऽ कऽ चलबै तऽ ओकरा रक्षामे प्राणे चलि जेतै ने, परवाह नहि। क्रैकक उत्तर सुनि ओकर दायित्व आ कर्तव्य बोधक आगू हम बौना भऽ गेलहुँ। असहज स्नेह सागर उमड़ि आयल ओकरा प्रति। ओहि महिलाक सुखायल ठोरक लालिमा फरिछ होबऽ लागल छल। फरिछ मतलब साफ होमऽ लागल छल। भोरमे जखन अंधेरा छायल रहै छै आओर अंधेरा सूर्योदयके साथ साथ भगऽ लगै छै तऽ ओकरा कहै छै फरिछ होमऽ। तऽ ओहि महिलाके जे ठोरपर जे सुखा गेल रहै डरसँ, ओ जे छै से ओकर लालिमा फेरसँ फरिछ होबऽ लागल छल। ओ बजली तऽ किछु नहि, मुदा आभारसँ दबि गेल रहल छली। टेम्पो बेता चौक आयल। तखन तक टेम्पो आब स्टेशनसँ निकलि कऽ बेता चौक आबि चुकल छल। महिला उतरली, पाइ देलथिन। क्रैक किन्नहु आइ पाइ लेबाक लेल तैयार नहि छल। हमर बहुत आग्रह आ महिलाक डबडबायल आँखिपर विवश भऽ किराया लेलक। टेम्पोसँ उतरि जाय तऽ लागल, किन्तु पलटि पलटि तकैत टेम्पोवला दिस। ओ महिला टेम्पोसँ तऽ उतरि गेल, लेकिन पलटि पलटि कऽ जे ओकरा मदद केने रहै आइ टेम्पोवला, ओकरा दिस तकैत। हमहूँ 10 डेग आगू आबि उतरि गेलहुँ। क्रैक भाव विगलित होइत बाजल। तऽ 10 डेगके बाद लेखक सेहो उतरि जाइ छथि आओर क्रैक बजैत छथि, आब नहि चलायब टेम्पू, माथा गड़बड़ा गेलै सर। जाबत शान्ति नहि भेटत तऽ हँसब बाजब की, 2 कौर खाओ नहि हेतै सर। एते दिन क्रैक छलहुँ नहि, मुदा आब कहीँ भऽ नहि जाइ। आओर ई बड़का बात कहि देलक। एहि तरहे एक कथाके अन्त होइत अछि। आब हमसभ बढ़ैत छी प्रश्नोत्तरीके तरफ। वस्तुनिष्ठ प्रश्न अछि, क्रैक शीर्षक कथा कथाकार के छथि? तऽ एकर सही जवाब की अछि? अहाँ सबके बुझल अछि, उमाकान्त एकर सही जवाब अछि। आओर उमाकान्तक रचना अछि तऽ रचना तऽ हुनक बहुत सारा छलनि, भोज, भोजन, क्रैक, चन्द्रमुखी, पर्यावरण, लेकिन एहि ऑप्शनमे तऽ क्रैकेटा हुनक रचना अछि। ओना सीता हुनक नाटक छलै सीता, तऽ ईसब जे छै से हुनक रचना रहै। इहो सब ऑब्जेक्टिव प्रश्नमे पूछल जा सकैत अछि। चलू रिक्त स्थानके पूर्तिमे देख ली। मानि लिअ जे ओकर नाम क्रैक भेल, द अर दर गबैत खूब रेसमे टेम्पू चलबैत रहैए, टेम्पू भऽ जेतै तऽ आंसर। क्रैक गाड़ी स्टार्ट कऽ चलि पड़ल, तऽ क्रैक भऽ जेतै खाली स्थानमे। शुद्धके पाँतिके अशुद्ध चिन्हित कर, हालाँकि सब प्रश्न परीक्षामे नहि पूछल जाइ छै, ताहि दुआरे कोनो जरूरत नहि अछि। ओना एक बेर पढ़लहुँ हन तऽ कऽ लै छी। क्रैक हरदम दाँत चियारने बत्तीसी देखबैत रहैए, ई सही बात छै। बेसी काल ओ एक एकछाहा मैथिली बजैए, इहो सही बात छै। क्रैक टेम्पो नहि चलबैत अछि, नहि, ई गलत बात छै, क्रैक टेम्पो चलबैत छल। चलो लघुत्तरीय प्रश्न फटाफट देख ली। लघुत्तरीय प्रश्नमे अछि टेम्पो चालकक नाम की अछि? तऽ एतऽ कने एहि तरहसँ लिखल जा सकैत अछि, लेखकके टेम्पो चालकक मूल नाम तऽ नहि बुझल छनि, मुदा लोक ओकरा क्रैकक नामसँ शोर पारैत छथि, शोर पारैत अछि। तऽ ई भऽ गेलै, इएह जवाब भऽ गेल। दोसर प्रश्न, टेम्पो चालक क्रैक नामसँ जानल जाइत अछि, किएक? किएक जानल जाइत अछि? तऽ ओकर व्यवहारक कारण। ओ कखनो हँसैत बजैत, कखनो किछु ककरो कठपानावला बात कहि देलक है ने, कोनो बातक ईर्ष्या मिल नहि रखलक, एहि सब व्यवहारसँ लोक ओकरा क्रैक नाम दऽ देने छलै। तेसर प्रश्न अछि, क्रैक बेसी काल कोन भाषा बजैए? तऽ क्रैक बेसी काल एकछाहा मैथिली भाषा बजैए। ठीक। चारिम प्रश्न अछि, क्रैक समदर्शी अछि कोना? समदर्शी मतलब समान दिशामे। तऽ क्रैक समदर्शी अछि ई एहि तरहसँ देखल जा सकैत अछि कि ओ महिला, पुरुष, बच्चा, बूढ़, जवान, पढ़ल लिखल, मूर्ख सबके सर कहि कऽ बजाबै छलाह, बजाबै छल। तऽ एहि तरहसँ देखल जा सकै कि क्रैक समदर्शी छल। केना क्रैक कोना एकटा महिलाके इज्जत बचौलक? तऽ क्रैक जे छै से अपन टेम्पो रोकि कऽ उचक्का लफुआके अपना टेम्पोसँ उतारि कऽ अपन जान जोखिम पर डालि कऽ कठोर निर्णय लऽ कऽ महिलाके जान बचौलक। एहि तरहसँ ई चारि गो लघुत्तरीय प्रश्न भऽ गेल। बढ़ी दीर्घोत्तरीय प्रश्नके दिस। दीर्घोत्तरीय प्रश्नमे अछि क्रैक कथाक सारांश लिखू। ऊपरेमे बता देने रही जे ई सब कथाके सारांश छियै। अहाँ लिख सकै छी जे क्रैक एकटा कथा थिक जकरा उमाकान्त जी लिखने छथि आओर एहि कथाके माध्यमसँ ओ व्यक्तिके जे छै से कार्यशीलता आओर जे छै से नैतिकता जे छै व्यक्तिके कोनो पेशापर आधारित नहि होइत अछि, पेशासँ व्यक्तिके नैतिकताके अहाँ अनुमान नहि लगा सकै छी, एकर जे छै से बोध होइत अछि। एहिमे एकटा क्रैक नामके टेम्पू चालक रहैत अछि जे हमेशा जे छै से व्यवहारोसँ ओ क्रैके क्रैक जकाँ करैत रहैत छै, भरि दिन दाँत चियारने हँसैत रहैत अछि, है ने। लेखकके जेबा अयबामे टेम्पू एकटा मूल साधन रहैत अछि। एहि क्रममे ओ क्रैकसँ दिनमे एक बेर क्रैकक टेम्पूसँ सवारी जरूर करैत छथि आओर एहि क्रममे एक दिन ओ क्रैकके टेम्पूपर बैसलाह आओर रास्तामे एकटा उचक्का छौड़ा सेहो टेम्पूपर बैसि गेलै। कने 10 डेगके बाद एकटा सुन्दर युवती जे छै से टेम्पूमे बैसल आओर युवतीके देखिकऽ उचक्का छौड़ाके जे छै से उचक्का छौड़ाक के हाव भाव किछु बदलि गेलै आओर ओहिसँ युवती डरा गेल आओर एहिके लेल क्रैक ओकर विरोध केलक, ओकरा टेम्पूसँ उतारि देलक आओर उतारिकऽ भगा देलक। ओहि तरहसँ युवतीके प्राणक रक्षा केलक। तऽ ई अहाँ सारांश लिख सकै छी एना कऽ। क्रैक कथाके कथ्य स्पष्ट करू। क्रैक कथाके कथ्य, कथ्य मतलब एकर मूल बात की छै? तऽ एकर मूल बात इएह थिकै जे लिख देबै कि क्रैक एकटा टेम्पू चालक कथा अछि जाहिमे ई लेखक ई दर्शाबैके कोशिश करैत अछि जे लोकके कर्तव्यनिष्ठता आओर नैतिकता ओकरा पेशासँ नहि नापल जा सकैत अछि। आओर एहिमे ओ युवतीके जान क्रैक होबाके बावजूद, क्रैक कहलेबाके बावजूदो एकटा नीक लोकसँ, एकटा सामान्य लोकसँ बेसी रुचि लऽ कऽ बचेलक। ताहि दुआरे ई स्पष्ट होइत अछि जे कर्तव्यनिष्ठता आओर नैतिकता ककरो पेशाके आधारपर नहि आँकल जा सकैत अछि। इएह एहि कथाके कथ्य अछि। क्रैकक चरित्र चित्रण करू। तऽ क्रैकक चरित्र चित्रण कऽ सकै छी जे क्रैक एक भरि दिन हँसैत रहैत अछि, ओकर ठोर जे छै से दुनू दिस दुनू कात बीचमे बत्तीसी बाहर रहैत अछि, कमला नदीके अथी कोशी नदीके बान्ह जकाँ हँसैत। तऽ एहि तरहसँ कऽ सकै छी, है ने। टेम्पो चलबैत कला ओ ककरो जे छै से कमेन्ट कऽ देलक, सबके सर कहिकऽ बजबैत छल, है ने। रास्तामे बुढ़िया बुढ़बाके देखिकऽ प्रणाम कऽ लैत छल आओर हँसि दै छल। तऽ ईसब चरित्र चित्रण ईसब अहाँ सब कऽ सकै छी। आब चारिम प्रश्न अछि बड़ा रोचकर, टेम्पोपर सवार महिलाक सौन्दर्य वर्णन करू। आब ई अहाँ सबसँ बेसी के बुझैत हेतै? तऽ अहाँ सब अगर लड़का छी तऽ अहाँ सब महिलाके सौन्दर्य वर्णन केनाइ बहुत बढ़िआँ तरीकासँ बुझैत छी। तऽ ई अहाँ पर छोड़ि दै छी जे अहाँ वर्णन कए देबै, एकदम गाल गुलाबी, होठ शराबी, फल्लाँ चिल्लाँ जे भी छै से अहाँ गीतो लिख देबै ओहिमे तऽ चलतै। आ अगर स्त्री छी, महिला छी, लड़की विद्यार्थी छी, तऽ अहाँ सबसँ ज्यादा सौन्दर्यपर ध्यान देबऽवला तऽ कोइ होइते नहि छै। तऽ अहाँ सब अपनो सौन्दर्यके वर्णन कऽ देबै तऽ वएह बहुत भऽ गेलै। एहि अध्यायमे अपने रूपके बारेमे लिख देबै जे हँ अहाँ कतेक सुन्दर छी, अहाँ सबके सुन्दरताके तारीफ सुननाइ बहुत बढ़िआँ लगैत अछि। तऽ एहि प्रश्नक जवाब हमरासँ सम्भव नहि अछि, ईसब अहाँ सब अपनेसँ कऽ लिअ। पाँचम प्रश्न अछि, पठित पाठक आधारपर क्रैक अपन दायित्व आ कर्तव्यक पालन कोना कयलक? तऽ ई क्वेश्चन जे छै से कोना कयलक, तऽ ओ पठित पाठके आधारपर ओ जे छै से उचक्का छौड़ाके टेम्पोसँ उतारिकऽ कयलक। ई तऽ एक लाइनमे भऽ गेल, लेकिन एकरा 4-5 लाइन तक खींच सकै छी, है ने। पहिले ओकरा धमकेलक उतारैके, फेर जे ओ छौड़ा ओकरा कानमे किछु कहलकै, ओकर बावजूदो ओ प्रस्तावके मना कऽ देलक, जबरदस्ती ओकरा उठेलक, ओकरा धमकी देलकै, ओ ओकरा नजरअन्दाज करैत लेकिन कहलकै जे तू अखन उतर, बादमे जे हेतै से देखल जेतै। तऽ एहि तरहसँ अपन कर्तव्यके पालन कयलक। ठीक अछि, बढ़ै छी आगू। आगू निम्न पाँतिक सप्रसंग व्याख्या करू। ई पूछल जाइत अछि परीक्षामे, आओर एहिमे सप्रसंग व्याख्याके मतलब भेलै प्रसंगक संग व्याख्या करैके लेल। आ सप्रसंग व्याख्या एगो उदाहरण बता दै छी। मानि लिअ कोइ आदमी कोइ अयलै आओर अपना बड़ भैया कहलकै, भैया हो हमरा ओ गारि पढ़ैए। ओकर भाय जाकऽ ओकरा 10 झापर खींच देलकै। ठीक छै, बादमे ओहो 10 झापर खींच देलकै, बादमे बड़का मारि भऽ गेलै, पंचैती भेलै। बादमे पता चललै जे जे गारि पढ़लकै ओ फोनपर ककरो गारि पढ़ैत रहै, है ने। तऽ ताहि दुआरे प्रसङ्ग अहाँ तऽ सीधे सुनि लेलियै जे ओ हमरा गारि पढ़लक, लेकिन कोना गारि पढ़लक, किया गारि पढ़लक, ईसब तऽ नहि सुनलियै, है ने। प्रसङ्ग तऽ बुझलियै नहि जे की प्रसङ्ग रहै, आओर सीधे जाकऽ 10 थापर खींच देलियै, भऽ गेलै बड़का झमेला। ताहि दुआरे कोनो भी मुद्दाके सप्रसङ्ग व्याख्या, तऽ एतऽ लिखल छै अर्थ, लेकिन ओकरा प्रसङ्गके साथ जोड़िकऽ व्याख्या करै लए कहैए। ताहि दुआरे तऽ कोना करब, तऽ पहिले अछि मुदा ओ अछि जे कोनो परवाह नहि करैए, ककरोसँ कुनह नहि रखैए, अपन काजपर डटल रहैए, ओहिना हँसैत कखनो मोन छोट नहि करैए। तऽ एतऽ लिख सकै छी जे प्रस्तुत पंक्ति क्रैक कथाके अछि, जे कथा उमाकान्त जी लिखने छथि, आ ई पंक्तिमे कथाके क्रैकके जे एकटा टेम्पू चालक अछि ओकर चरित्र चित्रण कयल गेल अछि। ओकर बतायल गेल अछि जे ओ कोनो तरहके कोनो बातके परवाह नहि करैत अछि, ककरोसँ कोनो कुनह नहि रखैत अछि, आओर अपन काजपर हमेशा मुस्तैद रहैत छै। ओकरा अपन काजके अलावा दोसर किछुसँ मतलब नहि रहैत अछि, आओर ओ हमेशा हँसैत मुस्कुराइत रहैत अछि, आओर कखनो कोनो कोइ गपो कहि देलक तऽ कखनो मोन छोट नहि करैत अछि। ईसब क्रैकक जे छै से लक्षण, क्रैकके जे छै से व्यवहार छल। ठीक अछि, तऽ एनाकऽ अहाँ सब सप्रसङ्ग व्याख्या कऽ सकै छी। तऽ एहिमे लिखल छै मुदा ओ कोनो परवाह नहि करतै, ककरा बारेमे लिखल छै, ताहि दुआरे ई सब पूरा सप्रसङ्ग प्रसङ्गके साथ कोन प्रसङ्गसँ जुड़ल छै ई लाइन, एकरा व्याख्या कऽ सकै छी। दोसर अछि सुबेरगर मुँहक काट छाँट, गहुमिया गोराइ, सोटल पोछल पाछल बाँहि, बान्हल हार काट, चमचमाइत चकाचक चेहरा, 20-25 वर्षीय नायिका सिन्दूरक आभा आ सौन्दर्यक महिमा गरिमाके शिखर पर पहुँचबैत बुझायल छल जे कृष्णक राधा क्षितितल लावनी सार यह तऽ नहि छल हेती। तऽ इहो तऽ अहाँ सब बुझि गेल हैब। ईसब लिखबै। प्रस्तुत पंक्ति क्रैक कहानीसँ लेल गेल अछि, आओर जाहिमे प्रस्तुत पंक्तिके माध्यमसँ क्रैकक टेम्पूमे बैसल महिलाके रूपके वर्णन कयल गेल अछि, आओर ओहिमे ई बतायल गेल अछि जे ओकर मुँहके काट छाँट बहुत सुरेबगर छल, हँ, रङ्ग गहुमिया गोराइ छल, शरीर जे छै से बाँहि साटल सोटल छल, है ने? शरीर जे छै से बान्हल हार काटके छल, चेहरापर जे छै से चमचम चमचमाहट छलै आओर उम्र ओकर 20-25 वर्ष छलै। तऽ एनाकऽ अहाँ सब व्याख्या बिल्कुल कऽ सकै छी। तऽ हमरा आशा अछि जे अहाँ सब एतेक काज कऽ लेब। कॉपी लऽ कऽ बैठल हैब तऽ लिखो लेने हैब, आओर नहि तऽ नहि कऽ सकै छी तऽ जे हम बजलहुँ ओकरा अहाँ रोकि रोकिकऽ वीडियोके जरूर लिख सकै छी। चलू, किएकि ओना हम लिखबऽ लागब तऽ बहुत समय लागि जायत। वीडियो क्लासेज छी, मोबाइल छी, एहिमे अहाँ सबके डाटो खतम भऽ जायत, आओरो काज सब रहैए ने, गीतो तीतो सुनबाक रहैए अहाँ सबके, वीडियो उडियो सेहो फिल्म सब सेहो देखबाक रहैए। पढ़ै लिखैमे बेसी नहि खर्चा करैके चाही, ठीक ने? चलू, तऽ हम आओर वीडियो लऽ कऽ आयब, ओहिके लेल पहिले अहाँ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। हँ, एकटा आओर बात बता दी जे चैनलके जे सब सब्सक्राइब केने छी ओ बेल आइकन नहि दबेने छी, तऽ बगलमे घण्टीके निशान जे छै से जरूर दबा लिअ ताकि नोटिफिकेशन अहाँके जायत। नहि तऽ बराबर हम वीडियो लऽ कऽ अबै छी, अहाँ तक पहुँचे नहि पबैत अछि, तऽ बड़ा दिक्कत भऽ जाइ छै। ताहि दुआरे ओकरा दबा लिअ। आओर हँ, दोस्त सबके सेहो शेयर कऽ दियौ, ओकरो सबके नम्बर आबि जेतै तऽ अहाँके थोड़े घाटा भऽ जायत। तऽ सबके नम्बर अयबाक छै तब ने सब मिलकऽ जे छै से पार्टी देबै एक दोसरके। चलू, तऽ दोस्त सबके सेहो शेयर कऽ देबै। तब तकके लेल हम चलै छी, फेर मिलब अगिला वीडियोमे, तब तकके लेल नमस्कार।